2000 लाइक हेतै तऽ हमरा आर अगुलका वीडियोमे वादा करै छी जे एहिमे रंग करबै। हमरा आर मंदिर एलियै, पंडित जी से बताना रहै जे एहिमे कजली लागि गेल। जेनाकि पंडित जी बतालकै जे ओ भीतर के शिवजी के शिवलिंग के जे जलधार वाला पानि जे छै, ओ पानि जे आबि रहल छै, ओ सब एतऽ गन्दा भए गेल छै। पूरे ओ जते भी पानि छै, ओ गन्दा मे जा रहल छै। तऽ ओ पंडित जी बतालकै जे गन्दा मे जा रहल छै, एहिठमा से पानि निकलि के ई सब जे छै पूरे खराब भए गेल छै। आ ई सब पानि एहिठमा गन्दा मे जा रहल छै। तऽ ई गन्दा मे जाय के कारण से ओ नहि नीक एक संकेत छै। तऽ एकरा हमरा अखनी सफा करबै, एकरा सफा करबै। अगर अहाँ आरके नीक लागतै तऽ अहाँ ई चैनलके लाइक करब या ई चैनलके फॉलो कर देब या वीडियोके लाइक कर देब। एहन के लाइक करब जे जते भी युवा सब छै दोसर भी गाम आरके, जे ओकरो एकटा उत्साह मिले आ ओहो सब ई काम करे ला चाहे, नीक काम, अपन समाज सेवा करे वाला या जते भी सार्वजनिक प्लेस सब छै, ओ सार्वजनिक प्लेस के सफा करे में अगाडि बढ़े। तऽ अहाँ आरके बहुते अगर अच्छा लागतै तऽ the rise of Mithila creator channel के फॉलो करबै। और एहि कारण से पूरे एहिमे कीड़ा सब भए गेल छै। पूरे बड़का बड़का कीड़ा सब जोक आर बनि गेल छै एहिमे। पूरे फर भए के कारण से बहुते खराब भए गेल छै स्थिति अखनी एहिमे। ओहि कारण से फर होइके समस्या बेसी भए गेल रहै, कारण से डिजीज सब आबऽ सकैत रहै। ओहि हमारे सब सफाई स्टार्ट। हमरा आर मंदिर एलियै, पंडित जी से बताना रहै जे एहिमे कजली लागि गेल छै और सब गंदा पानि ओना जा रहल छै, कहि फर में जा रहल छै। तऽ हमरा ओ सब चीज रेडी कर लेलियै, एहिमे सब सफाई कर लेलियै, लेकिन एहिमे कनि रंग के कमी लागि रहल छै। तऽ एहिमे एक्सपेक्ट करै छी अगर एहि वीडियो में 2000 लाइक हेतै तऽ हमरा आर अगुलका वीडियो में वादा करै छी जे एहिमे रंग करबै या ई रंग करिके वीडियो फिर से अपलोड करल जेतै। और अखनी हमरा लागे टाइम कनि नहि छै, हमहूँ अपन फार्मेसी जाय ले छै, एकरो ट्यूशन पढ़बै लए जाय छै, सब अपन अपन काम में व्यस्त छै। फिर भी हमारा टाइम मिला के समाज सेवा कर रहल छै। तऽ एहन के लाइक करू, एहन सपोर्ट करू जे सब युवा सब जे एहन एहन काम करते, अपन समाज के, अपन सामाजिक प्लेस के, मंदिर के, मठ के, सबके सफा करे या एहने वीडियो सब बनबैत जाय। जाहिमे जलाधारी के जे बतेलहुँ, जलाधारीमे जे जल बहै छै ओ साफ सफाइ कए कऽ जे ओकर कुइयाँ होइ छै से बनेलकै।